घरमे किछु सब्जी नहि अछि लेकिन बेसन अछि ने, तऽ ई रेसिपी जरूर ट्राई करू। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बेसन के गट्टा के सब्जी के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। चलू तब बेसी देरी नहीं कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई बेसन के गट्टा के सब्जी बनाबऽ के लेल एहिठाम हम लऽ लेलियै एकटा बर्तन में एक बाटी बेसन, चना दालि के बेसन लेलहुँ हँ हम। आब एहिमे 3 चम्मच के लगभग राखि लेलियै सनफ्लावर तेल, साथे कनिक रखलहुँ हँ नून, कनिक कसूरी मेथी, बस चुटकी भर रखलहुँ हँ खाने सोडा आ कनि चिली फ्लेक्स सेहो राखि लेलियै आ 1 चुटकीसँ कम एतऽ हम हींग सेहो रखलहुँ हँ। एहिठाम हम किछु मसाला सब लऽ लेने छी, धनिया, मरीच और सौंफ। एहिके हम मोटेसँ कुटि कऽ एहिमे राखि लेलियै 1 चम्मच। आधा हम राखि लेब ग्रेवीमे, एतऽ हम आधे रखलहुँ हँ। आब एहि सबके नीक जकाँसँ पहिले मिक्स कऽ लै छी। ई मोटेसँ कुटल वाला मसाला एहिमे बहुत टेस्टी लगै छै बेसनके गट्टामे। आब एहिके हाथ लऽ कऽ नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। तेल रखलासँ ई कनि नरम बनै छै, देखे सकै छी एहिमे कनि खास्ता भऽ गेल छै। ताहिके बाद एहिमे 3 चम्मच रखलहुँ हँ दही। दही लैत काल एतऽ ध्यान राखब कि दही बेसी बासी नहि लेब, एकदम फ्रेश और ताजा दही लेब, जैसे कि खट्टा नहि रहै। खट्टा दही एहिमे गन्हा लगै छै। आब एहिके नीक जकाँसँ पहिले सानि लै छी, जेना आटा सनै छी ओहिसँ कनि कड़ा सानऽके छै एतऽ ई बेसनके। एहिठाम ई बेसनके नीक जकाँसँ सानि लेलाके बाद एहिके हम आधा घंटाके लेल रेस्ट पर छोड़ि दै छी। ताहिके बाद एतऽ हम मिक्सी जारमे किछु मसाला सब रेडी कऽ लेब। 2टा प्याज, साथे 1टा टमाटर, कनिक हम लऽ लेब छील कऽ लहसुन, साथे आदी। एतऽ लहसुन प्याज अहाँ नहि खाइ छी तऽ स्किप भी कऽ सकै छी। ताहिके बाद एहिके हम मिक्सी जारमे राखि कऽ पीस लेलहुँ हँ। आब हम एकटा बाटीमे एतऽ 3 चम्मच राखि लेलियै दही। आब एहिमे राखि लै छी 1 चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर, आधा चम्मच मिर्ची पाउडर आ 2 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर। आब एहि सबके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। एहिमे हल्का पानि राखि कऽ एहिके हम मिक्स कऽ कऽ राखि लै छी। एना कऽ कऽ मसाला एतऽ हम तैयार कऽ लेलहुँ हँ। आब चलै छी बेसनके तरफ। बेसनके एतऽ आधा घंटा भऽ चुकल छै। एतऽ हम जमाइन राखऽ बिसरि गेल छलहुँ हँ, ताहि दुआरे आब हम एहिके लास्टमे राखि लै छी जमाइन। अहाँ सब शुरुएमे राखि लेब। आब एहिके नीक जकाँसँ पहिले मिक्स कऽ लै छी। एहिठाम हम 4-5 मिनटके लेल आरो एहिके सानि लै छी नीक जकाँसँ। देख सकै छी बेसन पहिलेसँ कनिक आओर कड़ा भऽ गेल छै। आब एहिके हम छोट छोट लोई बना कऽ तैयार कऽ लेलियै। सेम साइजके एतऽ हम 5टा लोई बनेलहुँ हँ। आब एहिके हम हाथके बीचमे राखि कऽ एहिके हम एकटा गोल शेप बना कऽ एहिके लम्बा कऽ लै छी। एना कऽ कऽ ई लम्बा करैत जायब, जतेक मोट पातर अहाँ अपन हिसाबसँ बना सकै छी। एहिके कनिक पातरे बनेबै तऽ नीक रहै छै। आब एहिके हम एतऽ बना लेलियै, देख सकै छी। एहिना कऽ सेम प्रोसेससँ जे बाँकी बचल छलैए ओहो सबके गट्टा बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ एतऽ। आब ई गट्टा सब रेडी कऽ लेलाके बाद एहिके हम राखि लै छी गरम पानिमे बॉयल करऽके लेल। एतऽ हम पानि पहिलेसँ धऽ देने छलहुँ हँ गरम होबऽके लेल। हल्का गरम भेलाके बाद एहिमे हम एक एक कऽ राखि लेलहुँ हँ गट्टा। आब एहिके हम झाँपि कऽ 10 से 12 मिनटके लेल उबलऽ देब। 10 से 12 मिनटके बाद देख सकै छी ई नीक जकाँसँ उबलि गेल छै। ई सिझ गेलै कहि कऽ एकर विशेष निशानी छै जे ई सिझ गेलाके बाद ऊपर छतलाय लागत आ एहिमे छोट छोट बबल सब आबि जाइ छै। एना कऽ कऽ अहाँ आसानीसँ बुझि सकै छी कि ई गट्टा पाकि चुकल छै, सब्जीके लेल ई रेडी छै। एहि सबके हम एकटा प्लेटमे निकालि लेलहुँ हँ। ई कनिक ठंडा भेलैए, ताहिके बाद चाकूके मददसँ एहिके हम काटि लै छी। एतऽ शेप अहाँ अपन अकॉर्डिंग गोल या लम्बा कोनो भी काटि सकै छी। एतऽ हम कनि तिरछा काटि रहल छी। एहिके कनिक पातरे काटब, नहि बेसी मोट नहि बेसी पातर होबऽके चाही। एहिठाम हम सब गट्टाके काटि कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। ताहिके बाद चलै छी एहिके फ्राई करऽके प्रोसेसमे। चाहू तऽ एकरा फ्राई नहियो कऽ कऽ सब्जी बना सकै छी, लेकिन हल्का फ्राई कऽ देलासँ एकर टेस्ट आओर नीक भऽ जाइ छै। एहिठाम हम ई गट्टा सबके 3 से 4 मिनटके लेल मात्र फ्राई करब मीडियम हाई फ्लेम पर। एतऽ दुनू साइडसँ उल्टाबैत पलटाबैत एकर हल्का कलर चेंज भऽ चुकल छै, गोल्डन ब्राउन भऽ गेल छै, देख सकै छी। आब एहिके हम फ्राई कऽ कऽ निकालि लै छी। एना कऽ ई गट्टाके यदि डीप फ्राई कऽ कऽ अहाँ रखबै तऽ ई लम्बा समय तक राखि सकै छी। आ जब सब्जी बनाबऽके मोन हैत तब गरम पानिमे कनिक देरके लेल फुला कऽ तब आसानीसँ सब्जी बना सकै छी, खराब नहि होइ छै। आ ई ओहुना खेबै तऽ बिस्किट जकाँ बहुत नीक टेस्ट अबै छै एकर। एम्हर हम पहिलेसँ चढ़ा देने छलहुँ हँ लोहियामे तेल गरम होबऽके लेल। एहिमे एकटा तेजपात, 1 चम्मच जीरा राखि लेलहुँ हँ। साथे जे हम कुटि कऽ रखने छलहुँ हँ से मसाला एतऽ राखि लेलियै 1.5 चम्मच। ई सब लाल भेलाके बाद एहिमे हम राखि लेलियै टमाटर और प्याज जे पीस कऽ रखने छलहुँ हँ से। आब एहिके हम चलबिते 7 से 8 मिनटके लेल भूजि लेब। एहि मसाला सबके जब झाँपि कऽ भुजबै तऽ ई बहुत जल्दी भुजा जाइ छै। एहिके बीच बीचमे चलबैत रहब, जाहिसँ कि जरै नहि। देख सकै छी, एतऽ ई भुजा गेल छै। ई भुजेले कहि कऽ आसानीसँ बुझि सकै छी। एहिमे तेल सेपरेट होबऽ लागत। ताहिके बाद एहिमे राखि लेब ई मसाला सब जे दहीमे मिक्स कऽ कऽ रखने छलहुँ हँ। मिरचाइ, धनिया, साथे हल्दी पाउडर आओर काश्मीरी लाल मिर्च पाउडर रखने छलहुँ हँ एतऽ हम। आब एहिठाम ई मसालाके भुजैत काल गैसके फ्लेम एकदम लो राखब, कैलाकि तऽ एतऽ हम दही रखने छलियै। एहिमे दहीके हाई फ्लेम पर नहि भूजल जाइ छै। एहिके लो फ्लेम पर ही भुजबै तऽ एकर टेस्ट नीक अबै छै। ई मसाला सबके 15 मिनट तक भुजलाके बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ पानि। पानि एतऽ हम जे गट्टा उबालने छलियै, उहे वाला रखलहुँ हँ। आब एहिके नीक जकाँ मिक्स कऽ कऽ जे आरो बचल छलियै, सेहो पानि एहिमे हम राखि लेलहुँ हँ। साथे आधा चम्मच रखलहुँ हँ नून। नून एतऽ अहाँ अपन स्वाद अनुसार कम बेसी कऽ सकै छी। ताहिके बाद जब ई बरकऽ लगलै तब एहिमे हम राखि लेली गट्टा सब जे फ्राई कऽ कऽ रखने छलियै। आब एहिके हम झाँपि कऽ 10 से 12 मिनटके लेल बरकऽ देब। ई सब्जीके बरकैत एतऽ 10 से 12 मिनटके लगभग भऽ चुकल अछि। आब एहिमे हम राखि लेलहुँ हँ 1 चम्मच गरम मसाला। साथे कनिक राखि लै छी एतऽ हम कसूरी मेथी। कसूरी मेथीके फ्लेवर एहिमे बहुत नीक अबै छै। सबसँ लास्टमे एहिमे हम किछु धनियाके पात राखि लेलहुँ हँ। आब एहिके हम 10 मिनटके लेल छोड़ि दै छी। 10 मिनट रेस्ट देलाके बाद एहि सब्जीके हम एकटा बाटीमे राखि लै छी। देख सकै छी, ई गट्टाके सब्जी देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाहोमे ओतबे टेस्टी छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। यदि सही मेजरमेंटके साथ बनेबै तऽ बहुत आसानीसँ बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। एहिठाम हम एकटा गट्टाके फोड़िओ कऽ देखा दै छी। देख सकै छी, कते नीक जकाँसँ सिद्ध भऽ चुकल छै। जेना अपना सबके मिथिला अञ्चलमे बड़ी फेमस अछि, तहिना ई राजस्थानमे मारवाड़ी सबके घरमे बेसनके गट्टाके सब्जी विशेष रूपसँ बनायल जाइ छै आ बहुत ही प्रसिद्ध छै ई बेसनके गट्टाके सब्जी। आ ई खाहूमे ओतबे टेस्टी होइ छै आ बनेनाइयो बहुत आसान छै। ई रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। यदि वीडियो नीक लागल हैत तऽ वीडियो के लाइक करब आ अपन साथी सबमे सेहो ई रेसिपी के शेयर करब। साथे कोनो किसिमके सलाह, सुझाव और कन्फ्यूजन रहल हैत, सेहो हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। आ दोसर कोनो चीजके वीडियो देखऽ चाहै छी, सेहो हमरा कमेंट कऽ कऽ बतायब। ओहू पर हम वीडियो बनाबऽके कोशिश करब। केओ यदि ई वीडियो मिथिला अञ्चलसँ देख रहल छी तऽ जय मैथिली, जय मिथिला कहि कऽ जरूर कमेंट करब। वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽके लेल सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी कोनो दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।